चल ले। कहै छलियै हमे बिजनेस करब, दोकान खोलब, लेकिन पाइयो नहि छै जे दोकान खोलबै। लास्टमे करबै की, एकरा हम भाड़े पर लगा दै छी। अब अबे भाड़ा ले ले तब ने ककरो से भाड़ा पर लगा दियै। एते पाइ फंसा के कोनो फायदा नहि भेल। एते सुन्दर बिजनेस करैके लेल सोचै छलियै, सारा कयल ध्यान पर पानि फिर गेल। देखै छियै कोनो आदमी अबै छै तऽ एकरा भाड़े पर लगा देबै, जएह पाइ औतै से रहन ना मिस्त्री सब काज पर नहि अबैया। यही दुकान खाली दुकान लगै छै। आइए हाँ। शटर खाली है। शटर खाली है। ई शटर खाली है। बगड़ा बच्चा दुकान बाजे छी तऽ एना ने लोग दै छै, एना बोली भाषा तोरा बेकार ले के एलियो हम एना। त कहाँ कुछो करे गेले खाली से पूछलिए त ये कनी लरम से लोग बाजे छै, कनी फर्स्ट स्टार्टिंग लोभ होइ छै लोग से तऽ बढ़िया से बाजे। आइए एहि में खाली हो, मुंह कान छो देखै में हीरोइन जकाँ आ बोली छो जीरोइन जकाँ। ये मैडम, मैडम ई नौकर छी अहाँके? हाँ, हाँ? नौकर छियै। तऽ घर वाला छियै हम। कोनो दृष्टिकोण से तू घर वाला नहीं लग रहल छ करो? तो तोरा कथी लग रहल छै रे? जेना स्टाफ, हिनकर मैडम के स्टाफ। तोरा से छुटियाबै के बात नहीं छ। नहीं नहीं, अहाँ जे काम से आयल छै से करू। छै। आदमी छै यौ। ओकरा के डांटै छी अहाँ के आदमी दिमाग खा ओना बचती कहूं। आ डायरेक्ट के घर वाला कैंसिल कए दै छै तऽ ककरो तामस उठतै ना। तऽ घर वाला जे खाने लगै छै तऽ कथी करत? अच्छा जे काम से आयल से काम कह। तोरा थोड़ी कखनो माइंड बिगड़ जाइ छौ क्या? आइए तऽ हम थोड़े ने कहै छी कले यार फेसबुक आरे छी लगैने कोट पैंट नहीं लगाते तब न कहे अहाँ के नौकर करते टॉयलेट के दुकान लगेबे कोट पैंट तऽ कथी दुकान करबी ना। यो भाईजी कहियो भाड़ा में लगेबे एकरा? यो अपने बिजनेस करे ले सोचै छलियै बुझलियै, लेकिन सोचलियै एहिमे जे अपना एते फुर्सत नहि रहै छै हमरा बुझलियै, तोरा घरे पर लगा दै छियै, करबै लगा देबै, अगर पटि गेलै बढ़िआँ से महीना तहिना पर तऽ लगा देबै। ये टॉयलेट के दुकान नहीं करी तो फैंसी दुकान करबे। आ फैंसी दुकान दो तो पैसो होना चाहिए ना। फैंसी दुकान में ओए में एकटा पेंट राख देबे, लोग साँझ बिहाने दे झाड़ा फिरे ले 5 टका घेंट पर अपना आर के बैठल रहबे ना। ये ओन वाला नहीं करबे, फैंसी दुकान करबे, चूड़ी लहठी लिपस्टिक पाउडर काजर सब चीज रखबे। ये महीना में तू आधा सामान अपने देह में लगा लेबी, ओय में तो उड़े लेबी। तो की तो हसवा त फर झगड़ा करे ला जग ले ले आल भाड़ा पर झगड़ा कर दे, दुनू प्राणी सलाह विचार नहीं करबा। सलाह विचार नहीं करबे। ये टॉयलेट वाला दुकान नहीं करू ने लोग कथी खाती है जनकपुर वाली के घर वाला ये टॉयलेट वाला दुकान करी तो धान खरीद बिक्री करबा। हां उ बढ़िया से बढ़िया ला जे की करबा। हां सुनो ना, कह ना कते तो भाड़ा छै कर? आ महीना के 10,000 ल लेबा। 10,000 दिया? हां त आगे की बुझाय देबै जे नया रंग पेंट करोलिए, नया सब कुछ लगोलिए। ये हम शटर के 10,000 दिया। वाह अगरा रतोनी नहीं ना भ गेल छै ई शटर के की खाली दुकान छै की शटर छियो? हे शटरो कहै छै एकरा। अच्छा मारे त मुंह पे एकरा। 7.25 निकले। हां ओए में हमरा आर कह हां किछो करबै अहाँ के भाड़ा से न मतलब या। सही बात छै। तो 10,000 के 10,000 नहीं देब तो फ्री में दो दी पूरा दुकान। 5,000 देब भाड़ा कनी अभी से कहो ना महीना लगतै तुरंत लगा त फिर जुड़नो चाहिए ना। हां त तू है कहत न, हम तो बता देले तोरा 10,000। देख ल 12 बाय 12 के छै रूम ज्यादा छै, 10 बाय 12 के देख ल तू, ई वाला 10 एमर 12। 1 हाथ 2 हाथ 3 हाथ 4 हाथ 5 हाथ 1.5 हाथ चौड़ाई छै कर छै। ये 5 हाथ गिनू, ये आधा हाथ में थोड़ी ना बैठल होता है। एना करब का 1 महीना ट्राई करे छा। हां 1 महीना के बाद में बिजनेस हमर केना राइजिंग करे छै ते अनुसार से भाड़ा देब। तू के दके आयल छल कखन? ए देखो ए देखो भागा त से ए देखो कथी बुझाइ छ तोरा? हैं पाइ नहीं लगल छै दुकान में की? लगल छै त की कहै छै? कथी फ्री में तोरा 1 महीना दिया त कथी छै ई? अरे आबै छै हमरा सब ला ठौआ देखा ठौआ के नहीं आयल छी। छियै। से तऽ बुझाइए रहल यऽ अहाँ पर ढौआ हइ तऽ फटीचर जकाँ लगैए, से तऽ बुझाइए रहल छी कते पाइ वाली छी अहाँ। एना नहि हेतऽ, पाइ पहिले 1 महीना के एडवांस। हम फैंसी के दुकान करबिए। फैंसी के? दऽ दू हमरे। तऽ पहिले ढौआ ताइ हेतै तकर बाद ने दऽ देब अहाँके। अहाँ टॉयलेट के करब ने तऽ अहाँ करू दोसर शटर लऽ कऽ, लेकिन हम फैंसी के करबै। अलता फीता टीका लिपस्टिक सबके दुकान करबिए। हम दऽ देब, अहाँ जे दुकान करबाके करू। 10,000 टका तोरा एडवांस राखि दै छौ। हाँ अब तकर बाद जे छै हमरा काम स्टार्ट करै छी। अच्छा करबह कोन काम में, कोन काम स्टार्ट करबह? एहिमे तऽ हम सब कुछ बनाइए देने छियै, तोरा तऽ स्टार्ट कथी करबह एहिमे? ये टॉयलेट कहे ओहिमे हमर रैक बनेबै, विभिन्न रैक पर लटक लटक लोग झाड़ा फिरते। झाड़ा फिरे के हम जे तेल लाखों लगा के तोरा हम झाड़ा फिरे वाला दुकान बना दियो। अरे तोरा भाड़ा से मतलब भगला त से हैं भाग भाग त से ए ए एन एन घर हमरा बाड़ी में 5 टा फेकल छै, बेसी रोपनी नहीं करब। भगला त से 10 टा फेकल छौ त अपना द्वार पर छौ, बुझली न? भगला त से ये कहै छियै हैं ये फैंसी करै छियै, ब्यूटी पार्लर करै छियै। ये टॉयलेट तोरा की लगी टॉयलेट वाला अथी छियै? न कथी छै, घर से ना घरे ने छै, घर से घरे ने छै, पूरा महका देत। ज्ञान नहि दै छै ओकरा किछो। कहै त छियै हैं, कहै त छी ओकरे पार्टी में बात करै छी। कहै त छियै ये ब्यूटी पार्लर के दुकान करबै, ब्यूटी पार्लर खोलबै। ये ई कतऽ बुझा गेली भैंस लोट ब्यूटी पार्लर की बुझा गेली? ब्यूटी पार्लर में ककरो बेसनो पड़े बेसी के हंस देते, ककरो कम, ओकरा मुंह में डंडी फोड़ निकलते, केस करते, पुलिस में जेबे थाना लगते, थाना लगते। ई मुखिया बात बुझै छै त तू ई कथी टॉयलेट वाला पर रखबऽ के? हां एमे सजी लो हेते लोग एते झाड़ा फिरते 10 टका देके चलि जाइत रहते। देखलियै बड़ा आसान बिजनेस बुझै छै। ई करोड़ रुपया लगा के तोरा हम ई ले दऽ दिअ, चलि जा त भागत से। ए एकरा ल जो, नहीं त मार के भगा। हमर जोरे नहीं हूं, वो अपने आइल है। अहाँ जोरे नहीं है? हमरा जोरे नहीं। हां ए आई गेल त से अहाँ रुकब त रुकू, हिनका जा दियौ। हां हम इनका से बात कर लै छी रे। अरे से पाउडर के दुकान करबै? हां ये अहाँ के हम 10 के झगड़ा नहीं देब। हमर कनिया छै कतौ कहै छै तोहर कनिया नहीं बुझा रहल छ त तोहर बुझा रहल छ? हम कहै छै जे हमर छियै तब केना के कहै छी लोग कनिया नहीं छै? ई अपने खुद कहै जे हम नहीं चिन्है छी इनका। नहीं है बिजनेस में अलग अलग, बिजनेस में नो रिलेशन नो रिश्तेदारी। हां हां ठीके कहलिए, तू अपन बिजनेस कर। जतै जाइ छी ततै अपन दुकान सेट कर लगै छी। फैंसी के दुकान करबै, ब्यूटी पार्लर के दुकान करबै। अहाँ कहबै ने, सुनू ना, अहाँ कहबै 10,000 त हम 5,000 में दऽ देब अहाँके। सच्चे? ये कते बढ़िया आदमी छै ये। हां सुनू ना, भाड़ा जल्दी नहीं देखे छै, भाड़ा 2-3 महीना लेटो हेतै त कोनो दिक्कत नहीं छै। ए घुसे के बात कर ना, हमरा कदा सटल जाइ। हां त दुकाने देके त बात करै छलै, कथी बात करै? हां 7 से 5,000 में देबै। ये ए तोरा कथी छै मारबो न ने? हां हमरा कनिया के देलक ये भिड़े छियै, हम जाइ छै भिड़े ले। तोरा बद में की छोड़ा? दुकान के बात करै छलै, बिजनेस के बात करै छलै, भिड़े। अच्छा ये डुप्लीकेट आदमी संगे दुकान के ले जा। नहीं छोड़ू नहीं, ये केना कहै छियै? ये तनी मन आदमी त आगे पूरा दुनिया में नहीं मिलत। सुनू ना, अहाँ हिनका पहुंचा दियौ, ठीक छै? बाद में आब अहाँके भाड़ा ठीक छै? जा हेतै नंबर ला लिअ ना। हां दियौ नंबर। हां ए तोरा नंबर से लोग का कोनो मतलब नहीं छै। ये 98 076 80 90 85 हमर नंबर। जो हम फोन क देब अहाँ के। जतै जाइ छी ततै नंबर छोड़ा लगै छी हमरा, त तोरा ले जा के कतौ पश्चाताप होइयो। अहाँ बाते नै बुझै छियै। तोरा मुंह मार कारी घोंस क कतौ ले देबो, न लोग नीक देखतौ आ न तोरा तू सटा सटी करबी। चल।